नुनू रे, रे नुनू, के लड़की छौ गर्लफ्रेंड स्कूल में तोरा? हमर गर्लफ्रेंड कोई नहीं छै। छौ। के? तू तऽ करी हमरा गर्लफ्रेंड या। ओ सृष्टि बतलकै। के सृष्टि? हमर कोई गर्लफ्रेंड नहीं छै। छौ। ना। के छौ, बता दे हमरा। मम्मी छौ, हमरा बता दे। दाँत टूटि गेलौ जे लड़कियों ने पसंद करतो? छी छी छी, कोई लड़की पसंद नहीं करते ई हमर फुचकी के। आहा, कोनो मारि देलक जे। नुनू गे। हमरा तू कनी देर ला मोबाइल दे दे। रे नुनू, सुन ना हमर गप पहिले सुन। नुनू, हाँ, के छौ गर्लफ्रेंड, बता ना। ना छै। छौ। ना छै। तू, अच्छा, तू बिहो करबी? ए, तो करबी बियाह? ना करब। बच्चा सब हमरा हौ पप्पा हौ चॉकलेट आनिए, हौ आनिए, जूता आनिए, हम कहीं खरीद के दे हौ तऽ हम ने परेशान भए जेबै, हम ने। तऽ तू जे हमरा परेशान करै छी। ककरा? हमरा, हमरा। हम बियाह ना करब ओ। तू बियाह नहि करिहा। तू जे हमरा तू हमरा परेशान करै छी ने, तऽ भने तोरो बच्चा हेतौ, बियाह हेतौ, कनिया हेतौ। ना, हम नहि करबै बियाह। नहि करऽ पड़तौ। नहि। करऽ पड़तौ। ना। देखै छियै ई सब, ई उज्जवल हमर बियाह ना, ना करबौ, ना करबो, ना करबो, ना करबो। हट ने। हाँ, छोड़ हमरा। कुत्ता ना देखबे, गिरबा हम। गिर जेबै रे, बेहुदा जेना करबी तू। देखै छथिन की?